केओ अपना जीवनसँ खुश नहि छै, सबके दोसरेके जीवन नीक लगै छै। केओ अपना जीवनसँ खुश नहि छै, सबके दोसरेके जीवन नीक लगै छै। हम अपने अनुभव केलहुँ तऽ महिलाके जीवन कोनो जीवन छै? परतन्त्रेमे बीत जाइ छै। तखन पुरुषसँ पुछलहुँ तऽ ओ कहला जे मरदके जीवन कोनो जीवन छै? तऽ बरद जकाँ बहऽ पड़ै छै, बरद जकाँ बहऽ पड़ै छै। तखन डॉक्टरसँ पुछलहुँ तऽ ओ कहला डॉक्टरके जीवन कोनो जीवन छै? दिन राति बेचैन रहऽ पड़ै छै, रातिके सुतियो नहि सकै छी, रातिके सुतियो नहि सकै छी। तखन प्रोफेसरसँ पुछलहुँ तऽ ओ कहला प्रोफेसरके जीवन कोनो जीवन छै? 6 मासपर तनख्वाह भेटै छै आओर बैसै लए एकटा कुर्सियो नहि दै छै, बैसै लए एकटा कुर्सियो नहि दै छै। तखन मार्केटिंग जॉबवलासँ पुछलहुँ तऽ ओ कहला जे मार्केटिंग नौकरी कोनो नौकरी छियै? भरि दिन छिछियाइत रहै छी, भरि दिन छिछियाइत रहै छी, जानके हाथमे लेने रहै छी। हम एहि नौकरीसँ तङ्ग छी, हम एहि नौकरीसँ तङ्ग छी। तखन ऑफिसवलाके पुछलहुँ तऽ ऑफिसवला कहला ऑफिसके नौकरी कोनो नौकरी छै? कुर्सीपर बैसल बैसल रीढ़के हड्डी टेढ़ भऽ जाइ छै आओर मोटापा सेहो बढ़ि जाइ छै। कुर्सीपर बैसल बैसल रीढ़के हड्डी टेढ़ भऽ जाइ छै आओर मोटापा सेहो बढ़ि जाइ छै। मतलब केओ अपनासँ दुनिआँमे खुश नहि छै, सबके दोसरेके जीवन नीक लगै छै।